नमस्कार, हम स्नेहा झा, मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। जतऽ बिहारमे 3 पड़ावमे चुनाव भऽ रहल अछि, जतऽ 28 के एक पहिला चुनाव पूरा भऽ चुकल छै, आइ 3 तारीख जतऽ 16 जिलाके 94टा विधानसभा क्षेत्रमे भोरेसँ मतदान चलि रहल अछि। आइ हमसब एखन राजनगर विधानसभा क्षेत्रके राघोपुर बूथ पर छी। आउ, अहाँ सबके देखाबी एतुका व्यवस्था की छै, केना छै। एतऽ सेंट्रल फोर्सो तैनात कयल गेल छै जतऽ, आओर सब चीजके व्यवस्था देखा रहल छै, मास्क, सैनिटाइजर सब केओ। जबकि एते महामारी फैलल छै, तैयोमे वोटके अपन अधिकारके कतहु पीछा नहि छोड़ैत एतुका सब वासी एलखिन हँ वोट दै लए। सब केओ आबि रहल छथिन। इवन महिलाओ सब एते जागरूक छथिन, वोटके कतहु पीछा नहि छोड़लखिन हँ। अपन अधिकारके देखबैत एतऽ सब महिला पुरुष सब आबि कऽ वोट दऽ रहल छथिन। आउ आगू, राजीव जी के कहबनि जे देखाबऽ लए एतैसँ जे की व्यवस्था। सौंसे सेंट्रल फोर्स छै, हर किछुके व्यवस्था छै, सैनिटाइजर, मास्क, हर चीज छै। हँ, जबकि कोरोना कालमे चुनाव भऽ रहल छै, तैयो पूरा व्यवस्था सहित सबके सुरक्षाके ध्यानमे राखैत एतऽ मतदान भऽ रहल छै आओर हर तरहके सुविधा देल गेल छै, मास्क, सैनिटाइजर, जेहो अहाँ सब देख सकै छियै। बहुत नीकसँ महिला सबके लाइन बना कऽ अलगसँ हर चीजके व्यवस्था छै। महिला पुरुष हर जनके लाइन अलग छनि। नीकसँ मतदान भऽ रहल अछि, शान्तिपूर्ण मतदान चलि रहल छै। आब हमसब बात करै छी एतऽ आयल मतदान करऽ लए आयल महिला सबसँ कि जनसँ पूछताछ करै छियनि। चाची, की नाम अछि? निर्मला देवी। निर्मला देवी, तऽ एतेक महामारी चलि रहल छै, तैयोमे अहाँ सब वोट दै लए एलियै, मने डर नहि लागि रहल छै कोरोनाके लऽ कऽ? नहि, खूब नीक व्यवस्था छै, सबटा ठीक छै। व्यवस्था छै, सैनिटाइजर, मास्क, सब चीजके व्यवस्था छै, मने नीकसँ व्यवस्था कयल गेल छै पूरा तरहसँ व्यवस्था छै। तऽ अहाँ सबके एहिमे डर नहि लागि रहल है? अहाँ सब अपन अधिकार जताबै लए एलियै या वोट दै लए? अहाँके की नाम भेल चाची? बबीता झा। बबीता झा, तऽ ई महामारी में डर नहि लागि रहल छै? अपन घर से एतऽ तक एलियै या? कोनो डर नहि, सब व्यवस्था नीक छै। एतऽ मास्क देल गेलै? हँ, सब चीज छै व्यवस्था। देल गेलै, सैनिटाइजर सबसँ सैनिटाइज कयल गेल छै? हँ, सब चीज। तऽ मने व्यवस्था पूरा ठीक छै? हँ, पूरा बिलकुल ठीक छै। चाची, अहाँके की नाम भेल? हमर मंजुला, मंजुला देवी। हँ, मंजुला देवी। तऽ अहाँके डर नहि लागैया एहि उमर मे तऽ मतलब अपन अधिकार से एलियै या वोट दै लए? छियै ने। तऽ डर नहि लागि रहल छै नहि, कोरोना डर से? लगैया। नहि? नहि। बिल्कुले नहि? एकदम पूरा नहि। व्यवस्था नीक से हँ, कयल छै ठीक एतऽ? ठीक छै। कोनो डर के बात कोनो नहि डर छै? के बात। सुनलियै अहाँ सब, एतऽ हमसब किछु महिला सबसँ बात केलियनि हँ, कहि रहल छथिन जे व्यवस्था पूरा नीकसँ कयल छै, मास्क, सैनिटाइजर, हर चीजके व्यवस्था छै, कोनो डरके बात नहि छै आओर बहुत नीकसँ हर सुविधाके ध्यान राखैत, कोरोनाके ध्यान राखैत एतऽ हर व्यवस्था कयल गेल छै। सहयोगी राजीव चौधरीके संग स्नेहा झा, मिथिला मिरर।